छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। पञ्चमीके, नाग पञ्चमीके पहिल दिनके कथा दऽ रहल छी। मधुश्रावणीके पहिल दिनके कथा एकेटा होइए, बुढ़ियावला कथा होइए। बड्ड नीक कथा अइ, से सुनू अपने सब। एकटा गाममे एकटा बुढ़िया रहथिन। बुढ़िया बड्ड नीक रहथिन, कर्मकाण्डी रहथिन। बड़ मुहूर्तमे जाकऽ नहाथिन, घरके सब क्रियाकलाप कऽ कऽ तखन जाथिन नदीमे, नहा कऽ अबथिन तऽ पूजा करथिन। बुढ़िया बड्ड कर्मकाण्डी रहै, बड्ड परोपकारी रहै। तऽ भगवान परीक्षा तऽ लै छथिन, लेकिन भगवान अहाँके किया चुनलथि? अहाँके चुनलथि हँ जे अहाँ दोसरके उपकार करबै। अपन कार्य तऽ सब करैए, लेकिन दोसरके जे कार्य करैए ओ परोपकार करैए, ओहिपर भगवान बड्ड प्रसन्न होइ छथिन, महादेव बड्ड प्रसन्न होइ छथिन। बुढ़ियाके किया चुनलखिन? जे बुढ़िया परोपकार करतै। बुढ़ियाके कहबनि तऽ बुढ़िया परोपकार करथिन। बुढ़िया अपन सभदिन ई काज करै। दोसरके किया नहि ओ नाग नजरि पड़लखिन, बुढ़ियाके किया पड़लै? बुढ़िया परोपकार करथिन दोसरके। बुढ़िया एक दिन नहा सोना कऽ नहा सोनाय लए गेलखिन नदीमे। नदीमे गेलखिन तऽ बुढ़िया जखन नहा लेलखिन तऽ हुनका देखेलनि पुरैनके पातपर 5टा जीव जे छै से लह लह करै छै। बुढ़ियाके डर भेलनि। बुढ़िया कहलखिन, ई की छै? पता नहि किया लह लह करै छै। बुढ़िया जहन नहा तहा लेलखिन हँ तऽ बुढ़ियाके बजेलकै, गे बूढ़ी, एम्हर आउ। बूढ़ी अम्मा गेलखिन हँ, कहै छै, हौ बौआ, तोँ के छह? कहलखिन, हम शङ्करजीके बेटी छी, हमरा जया बिसहर शामली दौतली नाम अइ। हम जे छी से लोकके कल्याण करयके लेल एहिठमन हमरा जन्म भेल हँ। से हमर पूजा काल्हिखन हेतै, नाग पञ्चमी हेतै। से जो कहियहिन गाँवमे लोकके जे हमर स्वरूपके पूजा करतै, 5टा बिसहर बनेतै, दुआरिपर हमर स्वरूप बनेतै, घर दुआरि चकेठतै, 5 झाँक माटि लेतै, 5 झाँक माटिमे गोल गोल थुम बनेतै, ओ हमर फेँच रहत, ओहिमे सरिसो धरतै, पिठार सिन्दूर लगेतै, दूभि लगेतै, जे हमरा मुँहमे दूभि लागल अइ दूभि लगेतै आ घरे घरे धऽ देतै, तऽ हम ककरो नहि डसबै, कोनो कीड़ा मकोड़ा नहि डसतै, सभके कल्याण हेतै। खीर घोरजाउर बनेतै, घरमे जा कऽ नेबो सभके देतै खाय लए, हमरा लाबा दूधसँ पूजा करत, नीमके डाढ़ि लाबि कऽ सभके नामसँ गाँठ बान्हतै पातमे आर राति पूजा करत, मूसके माटि पढ़ा कऽ सौँसे घरमे छिटतै आ जिनका नव नव विवाह भेल छनि से हमरा 15 दिन तक हमरा स्वरूपके पूजा करथिन, हमरा पिताके पूजा करथिन, महादेवके, माता गौरीके, कार्तिकेयके पूजा करथिन। 15 दिन तक हुनका पूजा हेतनि, नव नव वस्त्र पहिरथिन, नव नव लहठी, नव नव चूड़ी, सासुरसँ सभ चीज अयतनि हुनका, ओही लऽ कऽ पूजा करथिन। कतेक लोक अनूने रहथिन, कतेक लोक सभदिन नून खेथिन, लहसुन प्याज नहि खेथिन, हमर पूजा करथिन। तऽ गाँवमे जा कऽ कहि अबही गऽ। सभ कहलकै, हौ बौआ, हमर बात के सुनतै? हमर बात लोक फूसि फस फटङ्ग कहि कऽ लोक टारि देतै। बूढ़ पुरानके के पूछै छै जे बुढ़िया अहिना टट्टर करै छै? कहलखिन, तोँ जा कऽ तऽ कहीन पहिले, तोरा हम किया कहलियौ कहऽके लेल। गाँवमे गेलखिन बुढ़िया, कहलक, हौ लोक, डिगडिगिया बुढ़िया पिटेलक, हौ बाबू सब, हौ भैया सब, हौ, हम एना एना नदीपर गेल छलहुँ नहाय लए। हमरा कहलक, एक दू 5टा साँप छलैए पुरैन पातपर। हमरा कहलक, गाँवमे जा कऽ कहि दहीन जे काल्हि नाग पञ्चमी छै, हमर स्वरूपके पूजा करत, खीर घोरजाउर बनायत, नेबो खायत, खीर घोरजाउर खायत, लाबा दूध चढ़ायत, नङ्गरा कुश चढ़ायत, 5 झाँख माटि आनत, थूम बनायत, घरे घरे धरत, हमर पूजा करत आओर हम मूसके माटि पढ़ा कऽ सौँसे घरमे छीटत, से हमरा लोक कहलक। हमरा ओ कहलथि हँ, बिसहर छलखिन हँ, नाग छलखिन हँ, से हमरा लोक कहलथि हँ। नव नव जिनका विवाह भेल रहतै से 15 दिन तक हुनका पूजा करतै। एहि नाग पञ्चमीसँ लऽ कऽ हरियाली तीज तक लऽ तृतीया तक करतनि पूजा, से हमरा कहलक। बुढ़ियाके बात कतेक सुनलक तऽ कहलक, हँ, ठीके कहने हेतै। बुढ़ियाके नियमसँ चलल। बुढ़ियाके कहलकनि, बुढ़िया गेलखिन गाँवमे, सुना देलखिन लोकके। कतेक लोक बुढ़ियाके बात कहलखिन जे हौ, एना एना कहलकैए जे 5टा नदीपर पुरनी पातपर लहलह जीव करै छलियै। ओ कहलकैए कि से गे बुढ़िया, गाँवमे जा कऽ सभके कहि दहीन जे हमर काल्हि नाग पञ्चमी हैत। नाग पञ्चमी सभगोटा करत, हमर स्वरूप बनायत, खीर घोरजाउर बनायत, नेबो खायत, 5 झाँक माटि लायत, थूम बनायत, थूम बना कऽ थूमपर पिठार सिन्दूर सरिसो सभटा डालत आ हमर पूजा करत। रातिमे मूसके माटि पढ़ा कऽ सौँसे घर छीटत, हमर पूजा करत। नव नव जिनका विवाह भेल छनि सेहो 15 दिन तक लए एकर पूजा करथिन। नव साड़ी पहिर कऽ सासुरसँ सभचीज हिनका अयतनि आ तब पूजा करथिन। से जा कऽ गे बुढ़िया कहि दहीन गऽ। कहलखिन हँ कि बुढ़िया जे हौ, हम हुनका कहलियै जे हमर बातके विश्वास करत, लेकिन ओ कहलखिन कि जा कऽ तोँ कहीन गऽ। जतेक लोकके कहलथि, कतेक लोक कहलक भक, बुढ़िया फूसि फटङ्ग बजैए, बुढ़ियाके बातपर के विश्वास करत? एँ, बड़ पण्डिताइन बनलक हँ। केओ जे कोनो बात कहऽ अबै छै ताहि बातके, बूढ़ बुजुर्गके बातके लोक आब वैल्यू नहि दै छै। ओहि बातके लोक फूसि फटङ्ग बना कऽ लोकके छोड़ि दै छै, ओहि बातके वैल्यू नहि दै छै। बुढ़िया कहलखिन कि जे कहि देलखिन बुढ़िया, लेकिन अपना आङ्गनमे सभचीज जहिना जेना रहथिन कहने तहिना तहिना केलखिन। आधा गाँवके लोक केलखिन, आधा लोक नहि केलखिन। नहि केलखिन, जे सब केलखिन से सब जीवित रहलखिन आ जे सब नहि केलखिन ओ सब मरि गेलखिन, मरि गेलखिन। आब बुढ़ियाके भोर भेलै, लोक सौँसे गाममे हाहाकार मचि गेलै जे बुढ़िया की डाइन जोगिनवला बात कहऽ लए आयल हँ, की कहऽ लए आयल हँ? बुढ़ियाके ला, बुढ़ियाके पकड़, बुढ़ियाके पीट, बुढ़ियाके मार। जनबे करै छी, नीको बात जे रहै छै, जे अबला रहै छै, निसहारा रहै छै, कनि भक्तिपूर्णमे रहै छै, ओकरा लोक बड्ड नाश करऽ लए तैयार रहै छै। लेकिन विधाता तऽ देखैत रहै छथिन, देवता तऽ देखै छथिन ने। धर्मक सोरि पताल छै। धर्मसँ जे चलैए तऽ कलयुगोमे कहै छै लोकके, कलयुगमे है नाम अधारा आ रटैत रटैत भव उतरे पारा। भगवान धर्मके सोरि पताल छै। ई जे केओ सोचत, एँ कलयुग छै, धर्म नहि छै, नहि, विश्वासपर छै कलयुग। कलयुग युग सन युग नहि जँ नर करे विश्वास। विश्वासेपर दुनिआँ छै। जाहिपर अहाँ विश्वास करबै ओ अहाँके जरूर पूर्ति हैत, लेकिन मनमे श्रद्धा लऽ कऽ, भाव लऽ कऽ। आ बुढ़ियाके ताकऽ लगलखिन। बुढ़िया डरके मारे गोठुल्लामे घुसिया गेलखिन। कहलखिन, आइ कोन पाप लागल हँ जे हम बात सुनलहुँ? आइ तऽ हमरा की हैत की नहि? बुढ़ियाके तकैत तकैत सभ लोक पकड़ि कऽ लऽ गेल। कहलकै, तोर गे बुढ़िया, तोँ कतऽ गेल छलए? कहलखिन, हौ बौआ, हम एना एना धारपर सभ दिन नहा जाइ छी भोर खन कऽ, जे काल्हि जे गेलहुँ नहाय लए, पुरैनके पातपर 5टा जीव रहै लह लह करैत। ओ हमरा बजा कऽ कहलक से गे बुढ़िया, जे एना एना गाँवमे जो, सभके कहियनि हमर पूजा करला 5 झाँक माटि लेतै, थूम बनेतै, घरे घरे थूम धरतै, खीर घोरजाउर बनेतै, सभगोटा खेतै, आङ्गन घर निपतै। नव विवाह भेल छै तिनका सभके 15 दिन पूजा हेतनि। हमर स्वरूपके, गौरीके, शङ्करके, पार्वतीके, सभके पूजा हेतनि, हमर पूजा हेतै। से हम सतयुगमे जन्म लऽ कऽ एलियै लोकके कल्याण करऽ लेल, महादेवक बेटी छी, से जा कऽ कहि अबहिन गऽ। हमरा कहलखिन, जो तोँ कहि अबही गऽ। हम कहबो केलियै, बौआ हौ, हमर बात के सुनतै? तैयो कहलखिन, तोँ जा कऽ कहि अबहिन, तोहर बात किएक नहि सुनतौ? सुनतौ लोक तोहर बात। आ तऽ कहलखिन बुढ़िया, आ देखहो, जे केलकै से जीवित छै, जे नहि केलकै से मरि गेलै। कहलखिन, चल ओहि नदीपर। नदीपर गेलै तऽ ओ 5टा पुआ जे रहथिन लह लह करैत, ओकरा लग सभ कल जोड़ि कऽ ठाढ़ भेल। कहलखिन, महाराज, अपने के छी? कहलखिन, हम शङ्करजीके बेटी छी, 5 बहिन छी, जया, विषहर, शामली, गौरी, दतली, जे हम ई पाँचो बहिन छी। हम महादेवके हुकुमसँ जन्म लेलहुँ हँ लोकके कल्याण करऽके लेल। हमर जे पूजा, पहिल पूजा करत ओकरा कल्याण हेतै, ओकरा हम कल्याण करबै। बिच्छू, गुज्जर, साँप केओ नहि ओकरा छूतै। हम कल्याण करऽ लेल एलियै धरतीपर। कहलखिन हँ, जे मरि गेलै ओकरा की हेतै? तऽ कहलखिन हँ कि अहाँ जा कऽ हुनका सभके जे जे खीर घोरजाउर बनेने छलखिन हँ, हुनका घरसँ खीर घोरजाउर लाबि कऽ सभके मुँहमे लगा दियौ, सभ जीवित भऽ जेथिन। अजुका 15म दिन मेना पञ्चमी हेतनि। मरलके जे पञ्चमी होइ छै, मृत्युवला पञ्चमी हेतनि। ओ पञ्चमी जतेक लोक नहि कयने छथिन से सभ पञ्चमी केथिन। जे तृतीयाके पाबनि सोपेतै, चौठ पञ्चमी 2 दिन बाद पञ्चमी हेतै, से मैना पञ्चमी ओसभ करथिन। लेकिन करयके सभके छनि। जेना ई पञ्चमी केलखिन हँ, तहिना ओहो पञ्चमी ओहिना करथिन, सभ कल्याण रहथिन आ जीवित रहथिन। नाग देवताके सभ बात सुनलखिन हँ। घरे घरसँ सभ लाबि कऽ सभके मुँहमे लगा देलखिन हँ, सभ जीवित भऽ गेलखिन हँ राम राम कहि कऽ। आब कहलखिन हँ गाँवके लोक जे अहाँसभ एहि 15म दिनके जे नाग पञ्चमी हैत, मैना पञ्चमी हैत, से मैना पञ्चमी करब। किया मैना पञ्चमी नाम पड़लनि जे मरि गेल रहथिन नहि ताहि दुआरे मृत्युवला पञ्चमी हैत अहाँ सबके फेरसँ जीवित भेली ताहि दुआरे तऽ ई मैना पञ्चमी अहाँ सब करब ओहि दिन 2 दिनके बाद 31 तारीखके अइ तृतीया अइ आर 2 तारीखके मैना पञ्चमी अइ तऽ अहाँ सब मैना पञ्चमी करै जाइ जायब कहि कऽ ओहिठमनसँ बुढ़ियो एलखिन हँ घर सब गोटा एलखिन हँ सब जीवित भऽ गेलखिन हँ। पहिल जेहन भेलनि तेहन किनको नहि पाछाँ भेलनि तेहन सबके। आर देवतापर विश्वास करी कोनो पूजा पाठ करी तऽ विश्वास कऽ कऽ करी ओ जरूर पूर्ण करै छथिन मनोकामना। कनी देर तऽ जरूर लगै छै लेकिन भगवानके घर देर छै अन्धेर नहि छै। तऽ अन्धेर नहि होइ छै ताहि लऽ कऽ अहाँसभ जरूर करू विषहराके पूजा आ नीकसँ करू। आ जे नव नव विवाह भेल छनि सेहो सभ नीकसँ करथुन नियमसँ लाबलासँ नहि करब पूजा बौआ। कथा सुनब जरूर कथा सुनब नीक लागत तऽ हमरा सब्सक्राइब करब लाइक करब कहब जरूर जे कोन गलती अइ कोन सही अइ जरूर कहब। जय मिथिला जय माताजी।